नमस्कार, हम बौआ का अहाँ सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। और अखन हम मधुबनी जिला के अंधराठाढ़ी बाजार में छी। कोरोना महामारी के ई दोसर लहर छै आ दोसर लहर के जे लॉकडाउन के छै सेहो लॉकडाउन के दोसर चरण छै, जेकि पहिलुक चरण जे छलै ओ लॉकडाउन के 15 तारीख तक छलै, जखन कि दोसर जे चरण छै, दोसर जे लॉकडाउन छै ओ जे छै 25 तारीख तक छै। आ एहि बीचमे जे छै बाजार खुजैके जे छै समय सीमा सेहो तय छै, मगर जो बाजारमे भीड़ देखी तऽ ई जे भीड़ छै बहुत बेसी भीड़ देखैमे लागैए। ताहिके कारण छै जे ई बाजार जे छै सिंगल रोड छै, आ ई सिंगल रोड छै आ ई बाजारके जे मुख्य रोड कहल जाय, मेन रोड जे कहल जाय सेहो छै, किएकि जतऽ हम ठाढ़ छी एहिठामसँ लगभग किछु ही दूरी पर जे छै थाना छै, ब्लॉक छै, आ एहि साइड जे छै सेहो मेन रोडसँ जाइ छै बस स्टैंड छै। तऽ एहि एहिठाम हम छी आ एहिठाम दुनू तरफ जे छै मार्केट लागै छै। आ एहि मार्केटमे जँ हम बात करी तऽ कोरोना महामारीके लऽ कऽ जे सबसँ नीक बचैके उपाय छै ओ मास्क छै। तऽ जँ अहाँ मास्कके गप करी तऽ एतऽ जे केओ दुकान छै, अगर ओहि दुकानके देखल जाय तऽ लगभग जँ हम कही जतेक कही ओतेक कम छै, मगर जँ केओ बात करी तऽ मास्कके, तऽ मास्क जे छै एतऽ बहुत कम आदमी छथि जे पहिर कऽ अबै छथि। अहाँ सब देखलियै ई आगाँसँ हमरा सब बाइक जे निकलल छलै, इहो बाइकमे जे छलै ओ मास्क नहिये पहिरने छलथि। आओर सङ्गे अहाँ सब देख सकै छियै फेर एकटा ई बाइक छै खड़ा, जे बाइक आब निकलतै, गमछा गर्दनमे लगेने छथि आ निकलि रहल छथि हमरा पाछाँसँ। जहन हम हिनकासँ बात केलहुँ तऽ हिनका कहलियनि आओर जँ हिनकासँ पुछलियनि जे मास्क किआ नहि, तऽ कहै छथि हैया मास्क बिसरि गेलियै, गमछा अछि, हम गमछा लगबै छी। मगर जे ओहि बाजारमे बात करी तऽ एहने एहने जे ट्रैफिक सब छै से हमरा कोहीमे लोकसब कहै छथि, आओर हुनकासँ बात करी तऽ सब एहने एहने गप सब कहै छथि जे हमर मास्क छुटि गेल, हमर मास्क जेबीमे अछि, मगर सब वएह गप घुरिया दै छथिन जे मास्क हैया छै। मगर ई सब तऽ चीज छै, मगर सबसँ हम सुरक्षित रहबै तहने परिवार सुरक्षित रहतै। तऽ परिवार सुरक्षित करैके लेल जँ छी आ जे लॉकडाउन छै ओ लॉकडाउन इएह दुआरे छै कि जँ कमसँ कम हुए तऽ बाजार जाइ आ कमसँ कम सामान ली। तऽ एहन स्थितिमे देख लियौ, एहि बाजारमे एहन स्थिति नहि बुझाइ छै जे जे कम लोक आबै छै। बाजारमे देख लियौ बहुत भीड़ छै। आओर जँ मास्कके गप कही तऽ दोकानदारो सबके अहाँ देख सकै छी कतेक कम आदमी छथि जे मास्क लगेने छथि। तऽ एहिके लेल जिनकर हम गप करी तऽ नहि छथि, मगर एहिके लेल कतहु ने कतहु हमहूँ दोषी हैब जे एतऽ मास्क नहि। मगर जँ एतऽके बात करी कस्टमर ग्राहकके, तऽ ग्राहक सब जे छथि सेहो बहुत भीड़मे छथि आ बहुत दोकानपर भीड़ सब छै। अहाँ देख सकै छी दोकान छै, दोकानपर कतेक भीड़ छै, मगर एहि बीचमे जे ग्राहक सब छथिन ओ सब जे छथिन मास्क जरूर लगेने छथिन, मगर किछु ग्राहक नहियो लगेने छथिन। मगर जे लगेने छथिन हुनकासँ आग्रह जे आओर लोकके कहथिन आ आओर लोकसँ ई लगाबथि। इएहके सङ्ग हम बौआ का मिथिला समाचार टीवी सबसँ आग्रह जे केओ हमर ई फेसबुक पेजपर वीडियो देखैत हैब हुनकासँ आग्रह कि हमर फेसबुक पेजके लाइक कऽ देबै। सङ्गे जे केओ हमर यूट्यूबपर ई वीडियो देखैत हैब हुनकासँ आग्रह कि हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, सङ्गे घण्टीके निशानके जरूर दबा देबै आ लाइक आ शेयर जरूर करैत रहब। तऽ इएहके सङ्ग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।